छलै। बाप रे, एते राति में की आयल छलै हमरा घर में? जे छै बाबूजी से पूछे ला के छलै। ई के छै? ई के छै जे? बाबूजी, बाबूजी देखलखिन, एगो कुछो आयल छलै घर में। कन्या, घरो में क्या छलै? हाँ। बुझक, ई के छलै? उ तऽ हमहूँ नहि देखली बाबूजी, सुतल छलियै ने, आँखि तेनाहिते खुललै, तेनाहिते नजर पड़लै। बाप रे, कथी छलै? अरे, ओनाहिते तऽ हमरो नजर पड़ल। हिनो देखलखिन हँ? हाँ हाँ, अखन ते देखलियै, फुर्सिन ओने भागलै। ओनाहिते तऽ हम काले उठिए उठिए तारे फटाक से भागले घर में से। आखिर कन्या के छलै? ए, पता हमरा तऽ डर भऽ रहल यऽ। आँय, बुझक तऽ एते राति के अचानक हमरा घर में घुसि गेल। बाबूजी। हमरा आंगन में बौआ गेल। बाबूजी, हम तऽ घर बंद कऽ के सुतल छलियै, तब घर में केना घुसि गेलै? आ जब नींद टूटल तकर बाद कोनो पता नहि चलै छै जे आखिर छलै तऽ छलै के। आँय, पता नहि। कन्या। हाँ बाबूजी। मन घबरा रहल यऽ हमरा। हाँ, अपन डर से एना तऽ करू। हालत खराब है। चलू तऽ, चलू बड़का, हम नहीं जेबन। बड़का भैया लग चलू ने। चल। चलू तऽ, चलू तऽ, पूछ कहाँ कोई नजर आबै छै। बाबूजी, हमरा तऽ बहुत डर लगे। ई बुझियौ तऽ ई 12 बजे राति बजि रहल छै, 12 बजि रहल छै राति। आँय? आ देखियौ तऽ के अचानक अंगना मे आयल। बाबूजी, हम देखलखिन हँ? हाँ, हम अपना आँखि से देखलियै तऽ। आँय? ओनाहिते तऽ हमहूँ देखलियै, हमरा तऽ देह पानी पानी भेल जाइ। चल। चल। हे भगवान, के छलै एते राति के से नहि कहे। बड़ला राति के छलै, बजबो नहि केलै किछो। मन घबरा रहल यऽ। झुनालाल भैया, कहलियै कि हमरा सबके बहुत डर भऽ रहल है। आ हमर हमर पुतहु घरमे सुतल छलै, हम छलियै चौकी पर बाहरमे सुतल। अचानक हमरा पुतहुआ के देखेले के तू घरसँ फुर्स निकालले आ हमरो देखायल कि अंगना से हमहूँ फुर्स नहि निकलि देखली के के बाहर। छलै। हमरो घर में से तो राइते बोले तोरो होता आयल छला। भैया, ई के आदमी छलै जे अंगने अंगने जाके हलबिलवा मचेने छै? आँय? से आबेले हमरा घर में एना केले ना किछु बजबो न करे, सीधे चलते नहीं गेले। हे भगवान, हमरा सबके बहुत डर होइया, डर होइया। हाँ, हमरा तऽ अपने हमरा अपने एते डर होइया से देखी। आइ तक तऽ एहन बात नहि देखने छलियै, लेकिन अचानक देखै छियै तोरो अंगना आयल छल, हमरो अंगना गेल छल। आँय, ई आखिर के भऽ सकैया? भैया, कहलियै कि हमरा तऽ बहुत डर होइया, चल ने हमरे अंगना में सुतिया तू। हाँ चाचा, चलती ना हमरे घरे सुत रहती। चल ना, चल। गधैया, गधैया, हमरा घर से, हमरा घर से क्या निकलल? हमरा घर में तो कोई नहीं छले, हमरा घर में अकेले तो हम ही चलिए। गधा, गधा, ये घर में हमरा डर लगैया, डर लगैया। केकरा कहूं, केकरा कहूं? चुनालाल काका के, चुनालाल काका कुछ, हाँ, चुनालाल काका, चुनालाल काका, काका चलते, हाँ, चुनालाल काका, चुनालाल काका, चलिए गे, हमरा घर में, हमरा घर में कोई घुस गेल छै, कोई घुस गेल छै। दीदी, अहाँ के घर में कोई घुस गेल छै? हाँ, हमरा घर में घुस गेल छलै। चाचा, अहाँ खालियै? हाँ, बड़का बड़का केस ना कह के चलो जाय, चलो। हाँ, ओकरा हमहूँ देखलियै। ओनाहिते तऽ हमहूँ देखलियै। ओनाहिते तऽ हमहूँ देखलियै। काका, काका, कुछ करते ना, हमर घर भूत बंगला बन गेलै, भूत वाला बंगला बन गेलै। जे एहन आदमी छै जे एना परेशान करि रहल छै। चाचा, चाचा, चाचा। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। आइ देखियौ, हमरा डर भेल तऽ हम आइए झूनालाल भैयाके बजा कऽ आनलियै। झूनालाल भैया एसगरे छलखुन सुतल। आँय? काका, काका, बुझियौ अगर एना में कोई नहीं रहता तो उ मार देते, मार देते हमरा। आ कते दिन अंगने अंगने रहबै सुतल एके ठाम? बाप रे। सब जागले ही है कन? सब जागले है? कका को बात सुनो लखन। कोन बात? अरे, पूरा गांव में हरो बिरो उठल है कन। हाँ। कथी रे? पता नहीं के ने के लड़की है कन। हाँ, अति लंबा लंबा केस, काला फ्रॉक पहनने आ घरे घरे अंगने अंगने जाए है कन। अरे हमरो अंगना में तऽ इएह आयल तऽ हम घर पर जाइ छी। तोर सब अंगना में? हाँ, तोर सब अंगना में। हाँ रे बौआ, हाँ, हमरो एक झलक तेनाहिते देखलहुँ हम। तेनाहिते हम छलियै आंगन में सुतल, गर्मी के कारण हम आंगने में सुतै छी आ देखली कि हमरा गोर लग से एना के क्रॉस खेलकै। हम तऽ चकाचौंध भऽ गेलै, पूरा देह पानी पानी भरल, डर से देखै पसीने पसीने भए गेल। अरे उएह तऽ हाल हमरो भेल। हम ओहि चौकी पर सुतल छलहुँ, हमर कनिया हमरा घर में सुतल छलै, हमरा कनियो के देखाई देलकै। हाँ, आ एना के हमरो अते अते, हाँ, अते हम निकले छलै कि हमहूँ जाग भऽ गेलहुँ। हमहूँ देखलियै, बाबूजी देखलखिन हँ। एक बात बता बता, की हो रहल गाँव में? आखिर में वो महिला है के के घर घर किया जा रहल है केकरो? लड़की है, हम देखलियै सूट सलवार पहिने। अरे है तो महिले ना। अरे बौआ रे, अरे एना जे हर बिरुआ माछी नहीं रहते तो लोग के नींद नहीं हेते रात के। ओ काका हे, अगर कोनो अनहोनी भऽ जेतै तऽ कतौ भऽ कर अभी नहीं, एना नहीं, गाँव में किछु ने किछु करे पड़ता, नहीं तो अभी तो हर बिरो है आ नहीं तो केकरो जान लऽ लेते अगर नहीं अगर जागरूक होबक तऽ। कहलियै कि बौआ, केना डरा दैया, केना डरा देलक हमरा। बौआ, बौआ, कहलियौ कि कोनो बाबा के जानकारी छौ तोरा पास? बाबा? हाँ। बाबा, हाँ हाँ, बाबा है। अच्छा है? हाँ हाँ, बहुत कल आने शक्तिशाली बाबा है वो। शक्तिशाली? हाँ हाँ। तऽ बौआ, जो ना, जो ना, बजे नहीं आना। मंड पे रहै छथिन बाबा। मंड पर रहै छथिन? हाँ, हाँ। तऽ बजे नहीं आना। हुनका नाम धुराई जी छथिन। अच्छा, बजे नहीं आना, बजे नहीं आ। इकट्ठे रहे, एकजुट होके। हाँ, ठीक छै। आबै छै हम तुरंत लेने। अरे छोड़ू ना हमरा। हमरा डर शांत रहू ना लागैया। अहाँ सब, कथी लए घबराबै छियै? घबरेने छी हमरा सबके? बाप रे बाप, हमरा तऽ अपने देह देहो हाथ पड़ि गेल। बुझत केना करै छै ई सब? एना कहू लोक केना? हिनकर घर में एना बुझाइ छै लोक सब नहि छन। लोक सब नहि छै। बाबूजी, हम ओतै पर बैठबै, हम एतै पर बैठबै। देखू, डराउ नहि, डराउ नहि, हिम्मत बान्हि के रहू, हिम्मत बान्हि के रहू। देखियौ, एना डरेबै तऽ हम अपने हमरा डर फँसि जायत, ताहि दुआरे सब गोरा हिम्मत बान्हि के रहियौ। मैं जहाँ बुझाइ कि कहीं घर में से निकल को देते। नहि निकलते, नहि निकलते। ए बौआ, कहाँ तू लऽ जाइ छक? घोर अनर्थ, घोर अनर्थ भेल छौ घर में, घोर अनर्थ भेल छौ। मनसुखा, एले एले। बाबा, बाबा, हमरा सबके जान बचा लिअ बाबा, जान बचा लिअ, जान बहुत। हे, जान की बचेबौ हम तोरा सबके? जान की बचेबौ? तू सब तऽ एहन अनर्थ केल छी, एते बड़का पाप केल छी, तकर प्रायश्चित नहि कऽ सकै छी हम। हम सब कोनो प्रायश्चित नहि कऽ सकै छी। हम सब कोनो एहन पाप केलिए? हाँ, कोनो पाप नहि केलिए। हम सब तऽ कोनो पाप नहि केलहुँ। सही बात। नहि केल छा तू पाप? नहि। पाप ने तू केल छा? आँय? देखियौ बाबा, जे बेटी घर के लक्ष्मी होइ छै, तू ओकरा मारि कऽ बहुत बड़ा पाप केला हन, बहुत बड़ा पाप। बेटी? आ वएह तोरा तबाह कऽ रहल छौ, वएह तबाह कऽ रहल छौ का। बाबा, यानी कि हमर बेटी तबाह कर रहल छै तऽ? हाँ, जे भूत के तू सया देख रहल छी, ओकरा देख कऽ डरा रहल छै, ओ और कोई कोई नहीं, ओ तोहर बेटी छौ। हमर बेटी? बेटी। बाबा, हमरा बेटी के तऽ मरला बहुत दिन भऽ गेलै, फिर हमर बेटी किया परेशान करते हमरा? आ वो बेटी- अपना घर के आदमी के अपने परेशान करते। ओ बेटी अपना सामान से नहीं मरले, ओकरा तू मारि देलही। जे अकाल मृत्यु मरै छै, ओकरा आत्मा के शांति जल्दी नहीं भेटै छै का, तें दुआरे ओ दर दर भटक रहले हन और तोरा सबसे बदला लऽ रहलो हन। तऽ बाबा, हम सब की केलिए हन? हमरा सबके की कसूर है जे हमरा घर में आए? हमरा 20 बेर कहियौ, 20 बेर बाबा के तोरे घर में नहीं। सही कहलखिन, गलती एक पड़े है मगर पूरा समाज में पड़े है। आज पूरा समाज में ई चीज आवे, संकट एले हन। गलती चचा केलखिन हन आ पूरा समाज में संकट एले हन। इंसान मरला के बाद वो भूत प्रेत के ई नहीं पता रहे छै कि कौन आदमी जे दोषी है आ कौन निर्दोषी। बाबा, पूरा गांव में हर हर कर रहल हैं, पूरा गांव में। बाबा, बाबा, अहाँके पैर पकड़ै छी बाबा। अरे जे भेलै से भेलै, ओहि गलती के प्रायश्चित हम करि रहल छी। हाँ बाबा, अब एहि ई समस्या संकट से से हमरा केना सबके निदान उबारि हेतै? दियौ। केना निदान हेतै बाबा? अब अहें बचा सकै छी हमरा। गलती केलहिन हन अहें बचा सकै छी। तऽ हम नहीं माफ करबो, माफ वएह करतो जकरा तू गला दबा के मारलही हन। बाबा। हाँ। बाबा, तो केना एतै एतऽ? केना एतै? अखन एतै हम, अखन एतै, अखन हम प्रकट कर छी ओकरा, हम अखने प्रकट कर छी। हम गलती मानै लए हम तैयार छी, हम सब तैयार छी गलती मानै लए। गला दबा के अस्थिर रह, अस्थिर रह, बुला रहल छौ ओकरा, बुला रहल छौ। ए आ देवी आ तू आ जे तोहर मांग छौ उ सबटा बात एका अता के कही कही ओहि समस्या के जरूर निदान होते जरूर निदान होते आ तू ए, शांत रहू अहाँ सब, शांत रहू। यहाँ पे बाबा कतेला डराइ छी अहाँ सब। ई अहाँ के संगे समस्या भेल या उ सबटा बात खोल के कही हिनका सबके। बाबा हमरा यहाँ किया बजेलौ किया बजेलौ? वही दुआरे हम बजेलहुँ कि सब बहुत संकट में पड़ल छै। ई राति राति के ई सब जे सुति नहि पबै छै, जखने सुतै छै कि अहाँके उड़ि जाइ छै कि अहाँके देख कऽ। सही बात बाबा। ताहि दुआरे एहिसँ केना मुक्ति पेतै तेकर उपाय बता दियौ, अहाँ उपाय बता दियौ। मुक्ति जे हमरा से हमर जिंदगी छीन लेलक ओकरा से ओकर जिंदगी के सारा सुख चैन छीन लेबै हम, छीन लेबै, चैन से जियो नहीं देबै, चैन से जियो नहीं देबै। कहलो हमरा सबसे गलती तो भइए गेल है, लेकिन हमरा सबके माफ कर दिया, माफ कर दिया। अगर हमरा सबके कुछ गलती करबै तो हमरा सबके केना होतै से कहू। देखो जे भी गलती या हमरा सबके अहाँ क्षमा करू, पूरा समाज के ऊपर अहाँ सब पूरा एक के माफ। हाँ हम वो प्यार पकड़ैत रह गेलिए, गिड़गिड़ाइत रह गेलिए, लेकिन हमर जान कोई नहीं बकसल नहीं दे भका हमरा गला घोट के मार देल। बाबा अब अहीं कहियो कि एक बेटी बना ए दुनिया में श्राप छै, श्राप छै नहीं बुझी कि बेटी के कोई हक नहीं छै दुनिया में जिए के, अपन सपना सजावे के, अपन सपना पूरा करे के। भरियर बाल सपना लग के पढ़त लिखत रहे, कते सपना सजौने रही हम कि पढ़ लिख के हम कुछ नौकरी हासिल करब, को नौकरी करब, कोनो अपन बाबूजी के नाम रोशन करब, अपन गांव समाज के नाम रोशन करब। लेकिन हमर बाबूजी के लगला कि हमर बेटी जवान भ गेल, शादी बियाह करे पड़त, दान दहेज लागत, कहाँ से देबै? ताहि के कारण हमरा दान दहेज से बचे के खातिर हमरा गला दबा के घरे में मार के पोखरी में जाकर फेंक देल गेलै। अब अहीं कहू बाबा हमर कोन गलती? एक बाप भऽ कऽ, एक भौजाई भऽ कऽ एक बेटी के मारि देलकै। सबके प्यार पकड़ैत रहि गेलियै, कहैत रहि गेलियै हमरा नहि मारल, लेकिन कोई नहि हमर सुनलकै। किया हमर सपना छीन लेल गेलै? किया हमरा से हमर जिंदगी, कि हमरा जिए के हक नहि छलै दुनिया में? कि बेटी बना एक शराब छै? नहीं कहियो बाबा। नहीं दाई नहीं, बहुत बड़का हम गलती कऽ बैठलहुँ। हाँ दाई हमरा सबके माफ कर दिया। बहुत बड़का पाप केलहुँ हम। अरे जे अपने बेटी के अपने से गला चापि के हम मारि देलहुँ। से कहक ना बेटी, अहाँ संगे तऽ बहुत बड़ा अपराध भेलै हन, लेकिन गलती तऽ कऽ देलकै ई सब, लेकिन ऐसे छुआ छानी केना लेतै ताहि पर विचार करियौ। हम एकरा सबके कहियो नहीं छोड़बै, नहीं दाई। जिंदगी के सुख चैन छीन लेबै, कियाकि आइ काल्हि के समाज में बेटी के बोझ बुझै छै। नहीं, अब हमरा सबक मिल गेल, अब हम समझ गेलहुँ कि बेटी घर के लक्ष्मी होइ छै, बेटी काली दुर्गा होइ छै। अब हम सबटा समझ गेलहुँ। मांगना। बहुत बड़का गलती कर मांगना, देलहुँ अगलो बेटी। मांगना। बहुत बड़का गलती कर देलहुँ हम, बहुत बड़का पाप छी, पापी छी हम। दाई, हाँ दाई, हमरा माफ कर माफ कर दिया, हमरा सबसे बड़का गलती भ गेल ये। अगर अहाँ नहीं माफ करबै तऽ हम सब संकट में रहबै, तऽ अहाँके नीक लागत? माफ कर दिया बुच्ची। माफ कर दिया। है हट के रहो ना, हमरा सबके माफ कर, हट के रहो ना। माफ कर दे। देखो जे गलती केलियो ओहि गलती के प्रायश्चित हम कर रहल छी, कर रहल छी। ठीक छै, जब अते तू सब कहै छ तऽ माफ करै छियै, लेकिन गांव घर में कोनो भी बेटी के साथ एहन बुरा बर्ताव होता है, ओकर अपमान होता है, तो हम पूरा गांव के तहस नहस कर देबै। याद रखिए, तू सब याद रखिए, अगर कोनो बेटी के साथ अत्याचार होता है नहि हेतै। तऽ हम बर्दाश्त नहि करबै। नहि हेतै। नहि करबै हम बर्दाश्त। नहीं नहीं, आब एहन गलती ककरो नहि करे देबै आ जे भी करतै ओकरा पर आवाज उठायल जेतै। कतऽ गेलै? कतऽ गेलै बाबा? बाबा, बाबा, अखन तक अतऽ हमर बेटी बैठल छलै, कहाँ चलि गेलै? जहाँ जाय के छलै हुनका, ओ चलि गेलखुन। बाबा, तऽ आब कोनो तरह के लेकिन अहाँ सब सम्हलि जाउ, आइ दिन के बाद एहन बात नहि हेबाक चाही जे बात अहाँ सब केलहुँ छल। ठीक छै, ठीक छै। बाबा, आइ जाके हम समझ गेलहुँ, आइ जाके समझ गेलहुँ कि बेटी की होइ छै। बेटी तऽ घरके लक्ष्मी होइ छै ने, आ ओकरा अपने हाथ से अपना बेटी के गला दाबि के हम मारि देलियै, कते बड़का पाप। ठीक छै चुनालाल, हम चलै छियौ कऽ, लेकिन कान खोल के सुन ले, आइ दिन के बाद एहन काज नहि करिहे। नहि। हँ। नहि, आब तऽ काने पकड़ै छी कि एहन गलती करब आब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, हम कते बड़का गलती कऽ बैठलियै, लेकिन अखन तो अपना गांव समाज में दहेज के कारण अपना बेटी के गला घोट के मारि दै छै, फांसी लगा के मारि दै छै, जहर खिया के मारि दै छै कि बेटी मरि जाए तब हमरा दहेज दान दहेज नहि दै पड़त, बेटी के विवाह करे में नहीं सोचे पड़त। लेकिन एना नहीं करे के चाही। अरे बेटी के कखनो बोझ नहीं समझियो, बेटी तो अपन किस्मत लऽ के आबै छै, अपन किस्मत लऽ के जाइ छै। आइयो बेटी तऽ घरके लक्ष्मी होइ छै, आ ओकरा मारि देबै, नीक काज करबै? आँय, ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब। बेटीके कखनो बोझ नहि समझब, बेटी तऽ घरके लक्ष्मी होइ छै, ओकरा मारैके कोशिश कखनो नहि करब, भ्रूण हत्या नहि करब। अहाँसभ हाथ जोड़िके कहै छी।